आबि गेलहुँ हँ कपिलेश्वर। श्रावण के पहिल सोम, अकौन के फूल के माला सुरक्षा में लाइन लागल है। पहिल सोम के भीड़ छै सब। हर हर महादेव। ई अहाँ के भीड़ छै, देखियौ भीड़, देखियौ केहन छै। चलो जल्दी कीजिए, चले चले भैया, हेलो भैया। दंड प्रणाम भेल सबटा। देखियौ बाबा हमर सब बेलपत्र पर राम राम लिख रहल छै। बाबा राम राम लिखै छी चंदन सर। महादेव के लेल राम प्रिय आ राम के लेल महादेव प्रिय। हर हर महादेव मिथिलावासी। और आइ सावन के पहिल सोम में महादेव सब गोटा पर अहिना आशीर्वाद और कृपा बनेने रहत जे सब गोटा खुश रही, दनदनाइत रही। हमर गाँव में स्थित छै कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर, तऽ हम जा रहल छी कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर। और जिनका सबके बगल में हेता उगना महादेव, एकादश रुद्र महादेव मंगरौनी, मुक्तेश्वर, विदेश्वर नाथ, कुशेश्वर, बथुहू महादेव और बहुत सारा महादेव मंदिर छै अपन मिथिलांचल में, से सब कतौ ने कतौ गेले हैं। तऽ कमेंट में निश्चित बतायब जे अहाँ कोन महादेव मंदिर आइ गेल रही। और ई वीडियो के शेयर जरूर कऽ देबै, कियाकि बहुत गोटा जे कोनो कारणवश गाँवसँ बाहर रहै छथि या गाँवोमे काजमे व्यस्त हेता, हुनका फुर्सत नहि भेल हेतनि महादेव मंदिर जायके, तऽ ओ सब वीडियोके माध्यमसँ महादेवके दर्शन कऽ लेता। तऽ चलू चलै छी कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर। तऽ चलू पहिले कपिलेश्वर चलै छी बाबा दरबार। गेलहुँ हेँ कपिलेश्वर। देखियौ भैया, ई अहाँके बाबा धाम वाला डीजे लऽ कऽ लड़का सब आयल हैत। एहिमे देखै छियै, एहिमे कम भेटत, पिछला सोममे बेसी भेटत। लऽ चलै छी आओर आगाँ। अहाँके पार्किंग दुआरे सब गाड़ी लगेने छथि आ पूरा एनाउंस भऽ रहल छै चोरी हैत, ताहि दुआरे सबके दिमाग एही पर हेतै जे गाड़ी कतऽ लागल है हमर। सब गाड़ी अपन अपन लगेने, जतऽ तक भेलैए देखै छियै दोग तक घुसा कऽ लगा देने, पूरा दोग तक, अंतिम तक। पुलिसकर्मी सुरक्षा में। कोन गेट बनलै नया? अंदर गाड़ी नहि जेतै यौ, बाइक अंदर अलाउड नहि छै। एकदम ठीक काज केने छै। अकौन के फूल के माला महादेव के प्रिय होइ छै। चढ़ायल फूल छै अकौन के फूल मंदिर के में माला अहाँके चढ़ेलियै ने। देखै छियै। बच्चा छानि छानि कऽ लबै छै। धथुर नहि है यौ, धथुर नहि रखने छी। हाँ भैया। खाली अकौन के फूल के माला छै। कए गो धतूर चाहिए? अहिना देखै ला चाही। ओ भीजल छी यौ, देखै छियै। देखियौ ये प्रशासन पूरा तैनात, ई नीक चीज छै। सेफ्टी पर्पस पूरा, सेफ्टी पूरा ध्यान देल गेल। ई नया गेट बनलै है कपिलेश्वर में बस सावन ले। आबि गेलहुँ हँ कपिलेश्वर बाबा दरबार। श्रावण के पहिल सोम, सबसँ बेसी मेहनत इनके सबके छै। देखियौ भैया चलि रहल छै, भीड़ बढ़लै। आइ पहिल सोम है ने। चलू अपन अपन काज करियौ अहाँ सब। कनि मंदिर भैया सब बैसल छथि अलग अलग। हर हर महादेव, हर हर महादेव। दंड प्रणाम भेल। 101 भक्त भेटता। लाइन लागल है, पहिल सोम के भीड़ छै सब। हर हर महादेव। पहिल सोम के हर हर महादेव भैया। पहिल सोम के लाइन है ई। बाबा आओ, अहाँ रूप में आओ। आइ पहिल सोम छै श्रावण के, आशीर्वाद दियौ अपन लोक सबके। आशीर्वाद छै जे पहिल सोमवारी चलि रहल छै। भीड़ केहन है? भीड़ एहि बेर पहिल सोमवारी में नॉर्मले रहै छै। दोसर तेसर के जे छै से पहिल में नॉर्मले भीड़ रहैया ने? नॉर्मले रहै छै। अपन देहातक जे गामक घर के लोक सब छै सएह अबै छै। लेकिन आइ से शुरू भऽ गेल सोमवारी श्रावण के, सावन मास के। देखियौ भैया, देखियौ ओरियने छथि सबटा। उम्हर हैया देखियौ बाबा हमर सब बेलपत्र पर राम राम लिख रहल छै। बाबा राम राम लिखै छी चंदन सर। महादेव के लेल राम प्रिय आ राम के लेल महादेव प्रिय। तऽ महादेव कहलखिन जे राम नाम अंकित कऽ कऽ हमरा बेलपत्र पर जे अगर चढ़ा जाय तऽ हम बड़ प्रसन्न होइ छी। ताहि दुआरे राम नाम, राम नाम लिखल जाइ छै। पार्वती पुछलखिन महादेवके जे अहाँ जे तपस्या करै छियै तऽ किनका जपै छियै? कहलखिन अहाँ अंतर ध्यान भऽ कऽ देखियौ जे हम किनका जो रामके जपै छलखिन। आ सीता पुछलखिन रामके जे अहाँ किनकर तपस्या करै छियै? ओम नमः शिवाय महादेवके जपै छलखिन। तेँ रामके लेल महादेव प्रिय, महादेवके लेल राम प्रिय। तेँ लऽ कऽ महादेव प्रसन्न होइ छथिन जे राम नाम बेलपत्रसँ अगर महादेवके पूजा करी तऽ महादेव बहुत प्रसन्न होइ छथिन। तेँ राम नाम बेलपत्र। ताहि दुआरे फिर 12 महीना महादेव के चढ़ै छै। रंग बिरंग के अबीर 12 महीना अबीर महादेव के चढ़ै छै। अभिषेक जहन करै छियै महादेव के तऽ अबीर चढ़बे टा करतै, चाहे ओ कोनो मास मे हेतै, चाहे ओ चैत, कोनो मतलब नहि छै। कोनो नहि छै, माघ होय, बैसाख होय, चैत होय, चाहे जो महीना हेतै, सब दिन अबीर चढ़ते। अबीर हुनका चढ़बे टा करतै। रुद्राभिषेक करबै तऽ ओहिमे अबीर चढ़बे टा करतै। तुलसी मंजरी चढ़बे करतै। मौध घी शक्कर पंचोपचार पूजा हेबे करतै। चढ़बे। 12 महीना हमसब अबीर बाबा के चढ़बै छी। ई अहाँके भीड़ छै, देखियौ लाइन और लंबा बहुत पाछा तक छै। दूसरे के मोटरसाइकिल पर क्यों बैठे हैं? ओ भाई साहब, आप ही को कह रहे हैं। फोटो खींचे वाला अहीं छियै, देखू ओ फोटो, वाह, फोटो सब इएह खींचे छथि। फोटो ई फोटो खींच खींच के अहाँ दै छियै नहि? कते कै रुपैआ में, कै रुपैआ में फोटो? 30 रुपैआ देखै छियै। देखियौ कैमरामैन सब अपन अपन किछु ने किछु पेशामे लागल छथि, एकदम अहाँके सुरक्षामे। हमारे सर सर सुरक्षा में बैठे हुए हैं ऑन ड्यूटी। हर हर महादेव। तो हर हर महादेव। चलो चले चले भैया, हेलो भैया, भैया आज के लिए भीड़ देखियौ केहन छै। पूरा तैनात। हर हर महादेव कहन ने जोर से। टीवी वीडियो आज देखोगे, आज ई भी वीडियो देखोगे। नहीं, हम बाहर छियै बैसल। अमर कुमार यौ, हर हर महादेव। यो राम नाम लिख रहल छै। कपिलेश्वर आयल छियै अहाँ? कतऽ कतऽ से कहलियै ये? मद्रास। अहाँ घर कतऽ भेल? हाँ? केवटी, मद्रास से व्यूअर छै। ई वीडियो आइ अहाँके देखा जायत यूट्यूबो पर आ फेसबुको पर सावन के पहिल सोम के। हमर सबके मुन्नू बाबा, सावन के आशीर्वाद दियौ भक्त सबके। बाबा कपिलेश्वरनाथ के कहै छियै जे सावन में पहिल सोम के बाद एकदम दहार आबि जाय पानि। हँ, पानि ला बड राशि। हमरा सनक लोक वएह 30 रुपया वाला ओ कीन कऽ रखने छी, पीबै छी। भक्त के ओहो सब मे पियाबै छियै। जल कीन कऽ पीबऽ पड़ैया सावन में। अहाँ सब बरसा दियौ एक बेर बाबा। बाबा कपिलेश्वरनाथ एस डी ओ पर सवार भेलखिन हेँ तऽ 2 दिन में अहाँके समरसेबुल गड़ायत। से खुशी के आ जल बरसा दियौ ऊपर से अहाँ सब। जल पूजा बाबा कपिलेश्वरनाथ पानि बरसा दियौ। सावन तऽ अपने सफल मानबै जे महादेव कपिलेश्वरनाथ जल बरसा देतै। तहने मानबै भैया। पूरा अहाँके एकटा अंदर में भेटल है माला आ ई भैया देला। सिंगार वाला गेलहुँ आइ, रौतका सिंगार वाला। रौतका सिंगार वाला। सिंगार तऽ अहाँ देखने। रौतका सिंगार के निर्माल हम राति में नहीं आबि पायल रही। तऽ सबके सेवा लेल हैया मेडिकल के अथी सेहो आयुष्मान के। हैया देखियौ सब बैसल छथि, ओंघा गेल छथि। ई सब आब बैसल छथि हैया कपिलेश्वर में। एम्हर लड़का सब अहाँके कमरथुआ सब जे आबि रहल है। पूरा व्यवस्था सब तरीका के छै। और अहाँके आलू भुजिया सेहो बनल है ने? खाय पियैके व्यवस्था सेहो केने छथि सब। आलूए भुजिया देखा ला। हमर मोटरसाइकिल हैया लागल है। चलू आब निकलल जाय एहिठामसँ, बाबाके विदा विदाई लेल जाय बाबा। हम आबि गेलहुँ हेँ महादेवके दर्शन कऽ कऽ। आब अहाँ सबसँ निवेदन अइ जे वीडियोके बेसीसँ बेसी शेयर कऽ दियौ, ताकि जे केओ कोनो कारणवश महादेवके बाबाके दर्शन नहि कऽ पायल हेता, हुनका दर्शन भऽ जानि। हर हर महादेव।